फेसबुक पर जल्दी फेमस होय चाहे छी, जल्दी आईडी ग्रो करे चाहे छी, तो साथी सब लॉन्ग वीडियो अपलोड नहीं करू, शॉर्ट वीडियो अपलोड करू। अभी के दुनिया में शॉर्ट के ज़्यादा काफ़ी पसंद कर रहा है, ताहि कारण से साथी सब यदि यहाँ पर आईडी जल्दी ग्रो करे चाहे छी, जल्दी से जल्दी शॉर्ट वीडियो अपलोड करे के शुरू करू। जतेक शॉर्ट वीडियो अपलोड करबे ओते जल्दी यहाँ के आईडी ग्रो होते। यूट्यूबो पर, फेसबुक पर और टिकटॉक पर साथ ही लॉन्ग वीडियो नहीं चल रहा है अभी के अवस्था में, शॉर्ट वीडियो बहुत वायरल होइ छै। टिकटॉक पर 10 मिनट तक अहाँ वीडियो अपलोड कर सकै छी, लेकिन साथ ही सब टिकटॉको पर लॉन्ग वीडियो नहीं अपलोड करे छै, शॉर्ट वीडियो अपलोड करे छै ताकि जल्दी वायरल होए। साथ ही सब फेसबुक से जल्दी पैसा कमाए चाहे छी, जल्दी अपन आईडी ग्रो करऽ चाहे छी, तऽ शॉर्ट वीडियो जते जल्दी अपलोड करबै ओते जल्दी अहाँके आईडी ग्रो करतै। तऽ साथ ही सब शॉर्ट वीडियो अपलोड केना के करतै, शॉर्ट वीडियो अपलोड करे के कोन तरीका है, यदि अहाँ तरीका से अपलोड नहीं करे छी तऽ अहाँके वीडियो वायरल नहीं होते, अहाँके आईडी ग्रो नहीं होते। शॉर्ट वीडियो कोनो भी ऑडियंस शॉर्ट में कोनो भी बात बुझऽ चाहैत रहे छै, ओहिके कारण से शॉर्ट वीडियो जते अपलोड करबै ओते अहाँके आईडी जल्दी ग्रो होते और जल्दी अहाँके पैसा कमाइ शुरू भऽ जेतै। साथ ही सब शॉर्ट वीडियो अपलोड करैके आसान तरीका है। शॉर्ट वीडियो बहुत ज़्यादा वायरल होइ छै फेसबुक पर, तऽ साथ फेसबुक पर शॉर्ट वीडियो अपलोड करैके एगो सही रास्ता ई छै। फेसबुक पर हम सब चलि एबै और साथ ही सब देख रहल छै और ये लिखल छै स्टोरीज और रील्स, रील्स पर हमसब क्लिक करबै और ये क्रिएट रील्स पर हमसब ये क्लिक करबै। साथ ही सब ये देखियौ बहुते रील्स अपलोड भेल छै, साथ ही दोसर आदमी सब अपलोड केने छै रील्स वीडियो। देखियौ रील्स वीडियो बहुते साथी सब अपलोड केने छै और अहुओ हमसब रील्स वीडियो अपलोड करके बहुत जल्दी I D के ग्रो करि सकै छी। तऽ जते भी बड़े बड़े कलाकार है, बड़े बड़े क्रिएटर सब है, बहुत बड़ा फेमस एक्टर सब है, जते भी नेट में काम करि रहल छै, पैसा कमा रहल छै, तऽ ओ सब भी जतेक भी कलाकार है सब ओ अपन वीडियो शॉर्टमे अपलोड करबे करै छै, ओ बहुत इम्पोर्टेंट होइ छै। आ चलू शॉर्ट केनाके अपलोड करबै, साथी सब, तऽ ई क्रिएट रील पर हमसब ओके देबै और साथी सब होइए जे हम हमर शॉर्ट वीडियो अइ से हम एगो लऽ लै छियै। साथी सब ई शॉर्टमे चलि आयल छै और शॉर्टमे देखियौ साथी सब शॉर्ट वीडियो अपलोड करैके लागि बहुत आसान छै, लेकिन कुछ हैश टैग लगबै पड़ै छै जे साथी सबके नहि पता रहै छै और ओ एनाहिते यूज कऽ लै छै, अपलोड करि दै छै आओर वायरल जादा नहि होइ पबै छै, जादा ऑडियंस तक नहि पहुँच सकै छै। तऽ ओहिके लागि देखियौ नीचाँमे लिखल हैश टैग मेंशन, दू गो चीज है, तऽ साथी से पहिले हैश टैग यूज करू। रील्स, रील्स देखियौ ये 320 मिलियन वाला रील्स वायरल वाला जे छै से हमसब सेलेक्ट करि लेबै। 320 मिलियन वाला रील्स जे हैश टैग है ओ हमसब सेलेक्ट कर लेबै। दोसरमे फेर से हमसब हैश टैग एगो आओर लेबै और ये फेर लिखबै रील्स, रील्स फेसबुक 70 मिलियन, 70 मिलियन वाला रील्स फेसबुक रील्स जे हैश टैग छै एहिके सेलेक्ट करबै। रील्स, रील्स फेसबुक, फेसबुकके रील्स है साथी, ताहिके लागि रील्स फेसबुक एहि सेलेक्ट करनाइ एकदम जरूरी छै। आओर तेसरमे अहाँके जे नाम रखने छियै फेसबुक पर ओ नामके हैश टैग अवश्य लगाबैके चाही। तऽ हमर जे नाम छै से नाम लिखै छियै। साथी सब देखियौ शंकर जी जनकपुर हैश टैग हम लगेलियै तऽ इहो चलि आयल छै, तऽ हम एहिके सेलेक्ट कऽ लेबै और 3टा भऽ गेलै। और साथी सब एना करिके अहाँ अपना फेसबुकमे जे नाम रखने छियै अपना नामके हैश टैग लगाबऽके नहि बिसरबै, नहि तऽ बहुत कोइ आदमी सर्च अहाँके नाम करतै तऽ ई वीडियो अहाँ ओकरा लग नहि पहुँच सकतै। ताहिके कारणसँ अपना जे नाम हइ, अपना जे नाम रखने छियै ओ नामके हैश टैग अनिवार्य रूपमे हैश टैगमे यूज करैके चाही। और दोसर बात है पब्लिक राखैके छै और सी मोर सेटिंग पर हमसब क्लिक करबै तऽ साथी सब देख रहल छियै इनवाइट कैलिब्रेटर, एहि सबके कोनो साथीके टैग मेंशन करऽ चाहै छी तऽ करि सकै छी, नहि तऽ शेयर नाव पर ओके करि देबै। और अपना मन से जे वीडियोमे अहाँ की कहने छियै से टैग डालि सकै छी। अहाँ सबके इच्छा होतै कि और भी कुछ एहिमे लगा सकै छी अपना दिमाग लगाके तऽ लगाबि सकै छी। और साथी सब ई भेलाके बादमे शेयर नाव पर हमसब क्लिक करि देबै। देखियौ साथी पोस्ट भऽ गेल छै और ई रील्समे जे हम हैश टैग लगेने छी ओ नीचा देखाई दे रहल छै। तऽ साथी सब एना कऽ के अहाँ अपना फेसबुक पर रील्स अपलोड करू और जल्दी से जल्दी अपना फेसबुक I D के भी ग्रो करि सकै छी। रील्सके अभी बहुत देखियौ रील्स कते आदमी सब अपलोड केने देख रहल छियै, जतेक भी ई सब छै सब रील्स छै। और सभे जते भी एक्टर है, क्रिएटर है, जते भी ऑनलाइन मनी कमाइ, ऑनलाइन पैसा कमाइ चाहै छै, सब लोग रील्स अपलोड करि रहल छै। जेना हमहूँ एगो रील्स अभी अपलोड केलियै आओर कोन तरीकासँ ई अपलोड केलियै। साथी सब, एहि तरीकासँ अहूँ सबके यूज करैके छै। आब अहाँ सब बुझि गेल हेबै कि रील्स अपलोड करनाइ कते इम्पोर्टेंट होइ छै आओर जब रील्स पोस्टिंग करै छी तऽ केहन केहन हैशटैग सब यूज करऽ पड़ै छै। Thank you.